कियो बुझलू कक्का, बड खुश नजर आबि रहल छी। की बात, यूसीजी कानून जे वापिस लऽ लेल ओहि खुशी में छी की? हाँ बौआ, ठीके बात कहलहुँ। ओ बड एहि दुख खुशी छल। में तऽ हम पूरा गांव लड्डू बटलहुँ हँ। बाप रे, एते खुश भऽ गेलियै हाँ अहाँ? बौआ, बड्ड खुश छी हम तऽ। हे, लेकिन जे बात कहियो, लेकिन फैसला सुनाए देलकै ने। ए, ई बात तऽ ठीके कहला बौआ। संसद भवन में ने मूर्ख चपाट लोग घुस जाइ छै, हैं, कोनो बिल पास कऽ दै छै। और हाई कोर्ट में तऽ पढ़ल लिखल डिग्री वाला सब ने रहै छै। हैं? ओ तऽ सब बात के बुझ समझ के ने कोनो बिल पास करतै। ओ बुझि गेलै कि कानून के गलत फायदा उठा सकै छै लोक सब। तहने कहलकै, "ए, बंद करो इसको, बेसी हीरो नहीं बनो।" हाँ, एकदम सही बात कहला बौआ। तऽ लेकिन एहिसँ तऽ मोदीजी देखार भऽ गेलै यौ। ए मोदी, मोदी तऽ आब एहन देखार हेतै तू बताउ रुकऽ ने आब। बौआ। आब स्वर्ण अहाँ सब की करबै, वोट देबै कि नहि हुनका? नहि हो, आब हम वोट देबै हम सब। लेकिन हे, अहाँ सब झूठ बाजै छी। अहाँके फेरसँ स्वर्ण आदमी जेते आ सब मोदिये पर वोट देत। से देबहो वाला मूर्खे न भऽ जायत। फेर कोनो यूसीजी बिल, अखन एहि बेर यूसीजी बिल निकाललक हन, फेर कोनो स्वर्ण के बिल निकालि दे। एहिके बाद ओ भऽ कहि सकैया कि पाकिस्तान चले जाओ। हाँ, तहन कहतै। हाँ, नहीं है कागजात। अहाँके बाबा ताबा वाला कागज है कि नहि, परबाबा वाला? परबाबा वाला कागज। केकर परपोता छी सब है कि नहि, किछो खबर? नहि तऽ भऽ सकै छै अहूँके कहत कि युगांडा से आयल छी अहाँ, युगांडा जाओ। ए, तऽ से तऽ आधार कार्ड है, हमरा पहचान पत्र। तऽ आधार कार्ड तऽ केओ बना लै छै। आधार कार्ड तऽ तो चलो तोरे बात, आधार कार्ड क्यों बना लै छै? हँ, जमीन जथा पर जे हमर सबके पूर्वजसँ जे नाम चढ़ल छै, ओ तऽ नहि केओ बदलि देतै। तऽ एहिमे पाकिस्तान नहि जेबै अपना सब? हम किया पाकिस्तान जेतै?